नमस्कार, अपन समाचार में स्वागत अछि। शुरू करी कोरोना के प्रसंग से। नेपाल में पिछला 24 घंटा में 2977 गोटे में कोरोना संक्रमण देखल गेल अछि। स्वास्थ्य तथा जनसंख्या मंत्रालय के अनुसार 13,698 पीसीआर परीक्षण में 1,982 आ 3,610 एंटीजन परीक्षण में 995 गोटे लगा 2,977 गोटे में संक्रमण पुष्टि भेल अछि। एहि संगे 1,678 गोटे संक्रमण मुक्त भेल अछि। संक्रमण से और 18 गोटे के जान गेल अछि। नेपाल में कोरोना से जान गुमाबय के संख्या 9,679 पहुंचल अछि। देश में 26,000 से बेसी सक्रिय संक्रमित अछि। प्रदेश 2 में पिछला 24 घंटा में 32 कोरोना संक्रमित थपायल अछि। स्वास्थ्य निर्देशनालय देन तथ्यांक अनुसार महोत्तरी में 7, धनसा में 3, सर्लाही में 3, सप्तरी में 3, रौतहट में 10, सिरहा में 1, परसा में 2, बारा में 1 आ अन्य प्रदेशक 2 संक्रमित थपायल अछि। एहि संगे प्रदेश 2 में कोरोना के कुल संक्रमित संख्या 37,582 पहुंचल अछि। तहिना 36,123 गोटे संक्रमण मुक्त भऽ चुकल अछि। प्रदेश 2 में कोरोना से जान गुमाबय के संख्या 1,000 पहुंचल अछि। प्रदेश 2 में एखन 459 सक्रिय संक्रमित अछि। शुक्रराज ट्रॉपिकल तथा सरुआ रोग अस्पताल टेकू में कोविड-19 विरुद्ध के खोप लगाबय के प्रमाण पत्र लेबऽ भीड़ देखल गेल अछि। विदेश जायवला युवा सबके संबंधित देश कोविड-19 विरुद्ध के खोप लगौने प्रमाण पत्र लेबऽ कहला बाद खोप लगौने युवा सब प्रमाण पत्र लेबऽ टेकू में भीड़ देखल गेल। भीड़ बढ़ला बाद टेकू अस्पताल में अस्त व्यस्तता समेत देखल गेल अछि। भीड़ से आर कोविड-19 संक्रमण के जोखिम बढ़ल अछि। खोप लगौने प्रमाण पत्र भेला बाद विदेश में क्वारंटीन में बैसऽ नहीं पड़त। देशक विभिन्न जिला से विदेश जेबाक लेल आयल युवा सब दिन दिन पहिनहि से लाइन बैसलो पर एखन धरि प्रमाण पत्र लेबऽ नहीं पाओल उपराग रखलक अछि। अनि फेरि आज 3 दिन भयो, अब यही लाइनमा बस्दा बस्दा। हजुर, आज लास्ट खोइ सकिन्छ कि भने सकिन्छ कि सकिन्न अहिलेसम्म थाहै छैन। हाल सौदीबाट हामी छुट्टीमा आएको, जानको लागि हेर्नुहोस् न भ्याक्सिन भन्यो, भ्याक्सिन भन्दा भन्दा बल्ल बल्ल भ्याक्सिन लगाइयो। अनि त्यसपछि भ्याक्सिन त्यसो नेपालीमा लेखेको हुँदो रहेछ भ्याक्सिनको कार्डमा होइन, त्यसलाई इङ्ग्लिसमा ट्रान्जेक्सन गर्नुपर्ने। इङ्ग्लिसमा ट्रान्जेक्सन गरेर त्यसपछि भेरिफिकेसन निकालेर बल्ल हामीले उता कम्पनीलाई रिपोर्ट बुझायो भने उनीहरूले टिकट फिक्स गरिदिनु पर्ने। तर हामीले पठाउन सकेका छैनौँ। अब हुन्छ कि भन्ने आश छ, 3 दिन भयो धाएको, आज चाहिँ हुन्छ कि भन्ने आश छ सर। यहाँ चाहिँ तपाईँको के छ भने खोप लगाएर होइन, खोप पछिको जुन एउटा भेरिफिकेसन कागज हुन्छ त्यसको लागि चाहिँ हामी वेट गरेको, पर्खेर बसिरहेको, ताकि त्यो डकुमेन्ट प्राप्त हुँदाखेरि चाहिँ विदेशमा चाहिँ हामीले क्वारेन्टाइन बस्नु नपर्ने अवस्था आउँछ। त्यही भएर चाहिँ हामी यसरी लाइनमा लागेको। र यहाँ अहिले तपाईँको के छ भने जसको फ्लाइट छ उसलाई 24 घन्टा 48 घन्टाको जसको फ्लाइट छ उसलाई चाहिँ यसरी यहाँ मतलब लाइनमा लागिरहेछ, या त टोकन सिस्टम हुनेलाई चाहिँ त्यसरी बसाइरहेछ। यो विदेशको लागि खोप हाल्न आएको थिएँ, खोप हालेर यो भेरिफिकेसन गर्नको लागि टेकुमा छु। म आज 4 बजीदेखि बसेको लाइन अहिलेसम्म अत्तो पत्तो छैन, पालो आउने हो कि होइन। यो सरकारले छिटोभन्दा छिटो यसको कसरी हुन्छ जनतालाई सेवा सुविधा छिटो सजिलो तरिकाले कुन तरिकाले हुन्छ, जनताले यसरी दुःख दिनु भएन। कतिपय त होटलमा बस्नुभएको छ होला, खानालाई बस्नलाई पनि धौधौ भएको छ होला। जनताको छिटोभन्दा छिटो जनताप्रतिको सरकारले ध्यान आकर्षित होस् भन्न चाहन्छु। कोविड-19 विरुद्ध के खोप लगौने प्रमाण पत्र लेबऽ बहुत दिन से प्रतीक्षा करऽ पड़ला से खाए रह समेत समस्या भेल युवा सब बतौलक अछि। नेकपा एमाले के उपाध्यक्ष भीम रावल सांसद पद से देने राजीनामा पत्र फिर्ता लेलनि अछि। ओ शुक्रदिन भोर सभामुख अग्नि सापकोटा के भेट कर राजीनामा फिर्ता लेलनि अछि। पार्टी भीतर आंतरिक विवाद उत्कर्ष में पहुंचल समय रावल सांसद पद से राजीनामा देने घोषणा केने छलाह। ओ अछाम क्षेत्र नंबर 1 से निर्वाचित नेता अछि। नेपाली कांग्रेसक सभापति शेरबहादुर देउवा अनशन बैसैत आयल नेता तथा कार्यकर्ता के मांग तत्काल सुनवाई कर क्रियाशील सदस्यता छानबीन समिति के निर्देशन देलनि अछि। पार्टी के क्रियाशील सदस्यता छानबीन कर दबाव दैत पार्टी केंद्रीय कार्यालय सानेपा में धरना आ अनशन पर रहल नेता तथा कार्यकर्ता सबक मांग संबोधन के हेतु सभापति कोइराला एहन निर्देशन देलनि अछि। शुक्रदिन बूढ़ा नीलकंठ स्थित निवास में बैसल पदाधिकारी तथा पूर्व पदाधिकारी बैठक में प्रधानमंत्री समेत रहल सभापति देउवा धांधली रहित तरीका से शुक्रदिन धरि में सुनवाई क शनि के भोरे बैसवला पदाधिकारी बैठक में प्रतिवेदन पेश कर छानबीन समिति के सचेत करौलनि। नेता तथा कार्यकर्ता सब निष्पक्ष तरीका से पार्टी के क्रियाशील सदस्यता वितरण कयल जेबाक मांग रखैत आयल अछि। छानबीन समिति के देल गेल निर्देशन के विषय में प्रवक्ता विश्वप्रकाश शर्मा जानकारी देलनि। समितिलाई हस्तान्तरण सभापति मार्फत गर्न सकिन्छ भन्ने बारेमा पनि पार्टीका केन्द्रीय सदस्य एवं क्रियाशील सदस्यता छानबिन समितिका संयोजक रमेश लेखकले प्रतिवेदन प्रस्तुत गर्नुभयो। क्रियाशील सदस्यताको सन्दर्भमा त्यहाँ रहेका कमजोरी अथवा त्यसबारेमा आएका उजुरीहरू, उजुरी उप गरिने निर्णयहरू, यी सन्दर्भमा लाग्ने समयावधिको बारेमा उहाँले 10 गतेसम्म अहिलेको मौजुदा अवस्थामा काम गरिरहँदै गर्दा 10 गतेसम्म हामी बुझाउन सक्दछौँ भनेर उहाँले उल्लेख गर्नुभएको छ। आज 8 हो, बाँकी 2 दिन 10 गते हो। अर्कोतर्फ पार्टीको क्रियाशील सदस्यता केन्द्रीय समितिले प्राप्त गरिसकेर त्यसलाई अन्तिम रूप दिइसकेर हामीले पार्टीको प्रक्रिया बमोजिम निर्वाचन समितिलाई हस्तान्तरण गर्नुपर्ने हुन्छ। निर्वाचन समितिका संयोजक महादेव यादवले पनि त्यो प्राप्त भइसकेपछि लाग्ने समय समयावधिको बारेमा उल्लेख गर्नुभयो र त्यसले तपाईहरुलाई सारमा भन्दै गर्दा साउनको 12 गते सुरु हुने भन्ने तल्लो तहको अधिवेशनको प्रक्रिया केही जटिलतामा पुगेको छ र त्यसलाई सम्बोधन गर्न, त्यसलाई समाधान गर्न हामी कसरी छोटो र छिटो अवधिमा जान सक्दछौँ भन्ने बारेमा टुङ्गो गर्नका लागि पदाधिकारीको बैठक भोलि साउनको 9 गते बिहान 9 बजे फेरि हामी बस्नेछौँ। बैठक में क्रियाशील सदस्यता छानबीन समिति के संयोजक रमेश लेखक साउन 10 गते रवि दिन अपन समिति के प्रतिवेदन पार्टी के बुझेबाक तैयारी कयल गेल जानकारी करौने छल। कांग्रेस शनि दिन भोरे बजेबाक पदाधिकारी बैठक में 14 महाधिवेशन के लेल साउन 12 गते से शुरू करबाक कहल गेल पार्टी के निचका तहक अधिवेशन घुसकबैत नयाँ मिति तय करबाक सेहो जनौलक अछि। त्यसको पूर्व सन्ध्यामा साउन 12 गते वडा तहबाट अधिवेशन सुरु हुनु छ। देशभरिकै पार्टीका साथीहरूलाई, शुभचिन्तकहरूलाई, अन्य शुभेच्छुकहरूलाई पनि साउन 12 गतेदेखि पार्टीको अधिवेशनको तल्लो तहको निर्वाचन अधिवेशनको प्रक्रिया सुरु हुन सक्छ, सक्दैन, के हुन्छ के हुँदैछ भन्ने चासो छ। त्यसकारण आजको बैठक चाहिँ मुख्य रूपमा त्यसैतर्फ केन्द्रित थियो। तपाईँहरू जान्नुहुन्छ, एकातर्फ महामारीको ग्राफ पनि फेरि उकालो लाग्दैछ र अर्कोतर्फ हाम्रो तयारीसँग सम्बन्धित विषयवस्तुहरूलाई पनि तीव्रतापूर्वक हामीले लिएर जानुपर्ने अवस्था छ। बैठक में केंद्रीय निर्वाचन समिति के संयोजक महादेव यादव क्रियाशील सदस्यता छानबीन समिति के प्रतिवेदन प्राप्त भेला बाद मात्रे निचका तहक अधिवेशन शुरू भ सकबा कहैत मिति घुसकाब पदाधिकारी बैठक में प्रस्ताव रखने छला। क्रियाशील सदस्य वितरण मनोमानी भेल, वास्तविक नेता तथा कार्यकर्ता के सदस्यता नहीं देल गेल सहित आरोप लगबैत प्रदेश 2 के नेता सब डॉक्टर चंद्रमोहन यादव, रामपल्टन शाह सहित आमरण अनशन पर बैसल अछि। नेपाली कांग्रेसक पदाधिकारी बैठक शनि दिन भोरे 9 बजे सभापति देउवा के निवास बूढ़ा नीलकंठ में बैसत। प्रधानमंत्री शेरबहादुर देउवा सब नेपाली के कोरोना खोप के व्यवस्था कर अपन प्राथमिकता पूरा क छोड़ब प्रतिबद्धता व्यक्त कयलनि। प्रतिनिधि सभा के शुक्र दिनक बैठक में ओ ऋण लओ क केहनो महग पड़लो पर कोरोना खोप सब नेपाली के पहुँचेबाक प्रतिबद्धता जनौलनि अछि। नेपाली कांग्रेसक सभापति समेत रहल प्रधानमंत्री देउवा अपन कार्यकाल छोट रहल उल्लेख करैत ओहि बीच में सत्ता साझेदार दल सब संग मिल क जनता के अनुभूति होवला किसिम के काज क देखेबाक बतौलनि। पुष्पकमल दाहाल, उपेंद्र यादव जेहन अनुभवी नेता सब संग छलफल करैत जनता के अनुभूति होवला काज सब क देखेबाक हुनक कहब अछि। जो सभाका नेताजीहरू हुनुहुन्छ, उपेन्द्र लगायत सबै नेताहरू हुनुहुन्छ, त्यो सबै साथीहरू हुनुहुन्छ, जस्तो चाहिँ संयुक्त जनमोर्चाका साथी हुनुहुन्छ, सबै साथीहरूको समर्थन प्राप्त भएको छ। यसका लागि हामी चाहिँ नि यो सम्पूर्ण सांसदलाई धन्यवाद दिन चाहन्छौँ। यहाँ मलाई धेरै धन्यवाद दिनु छैन, जवाब पनि दिन त मैले आएको भने त्यही पनि यत्रो सङ्ख्यामा सबै साथीहरूले मलाई प्रधानमन्त्री पदमा समर्थन गर्नुभएकोमा सभामुख मार्फत हार्दिक धन्यवाद। प्रधानमंत्री देउवा संविधान सभा के अध्यक्ष समेत रह चुकल एमाले संसदीय दलक नेता सुभाष नेमांग संविधान के गलत व्याख्या कयल गेल आरोप समेत लगौलनि। संविधान के धारा 76(5) विषय में दोसर से बेसी नेमांग के बेसी था भेलो पर ओ व्याख्या गलत ढंग से केने प्रधानमंत्री देउवा के तर्क अछि। प्रधानमंत्री देउवा एमाले के उपनेता नेमांग अपना विश्वास के मत लेबऽ के लेल पार्टी के सांसद के हुइप नहीं लगेबाक दावी सेहो केलनि। ओ अपना के विश्वास के मत देबऽ सब सांसद के धन्यवाद देलनि। जनता समाजवादी पार्टी के सांसद अनिल कुमार झा जेल जीवन बिताबि रहल अपन नेता कार्यकर्ता के रिहाई के लेल पछिला सरकार शुरू केने काज पूरा कर सरकार के ध्यान आकर्षण करौलनि अछि। प्रतिनिधि सभा के शुक्र दिनक बैठक में बजैत सांसद झा पछिलका सरकार अपन सबक मांग संबोधन कर संबंध में आगा बढ़ौने काज के पूर्णता देबाक मांग केलनि। ओ नागरिकता संबंधी अध्यादेश पास करऽ के सेहो जोर देलनि। अपन सांसद रेशम चौधरी लगायत जेल में रहल नेता कार्यकर्ता के मुद्दा फिर्ता आ रिहाई कयल जेबाक सेहो ओ मांग रखलनि। आफूले अनुरोध गर्नु भएन। उहाँको यो कार्यकाल देश मधेस हाम्रो अपेक्षा छ। कोरोना महामारीबाट शीघ्र र ठोस पहल हुने हाम्रो अपेक्षा छ। अहिले बाढी र पहिरोको समय छ। देश र खास गर्नु आवश्यक छ। खेतीपातीको समय छ। जनता मल टड्कारो विषय यो भएकोले मल खादको व्यवस्था यथाशीघ्र हुने जाने नाकाहरूमा भारतीय मुद्राको बालिकाहरूमा यथाशीघ्र पूर्ववर्ती सरकारलाई कम्पेल गरेर ल्याउन लगाएको नागरिकता सम्बन्धी अध्यादेश त्यो यथाशीघ्र पारित गरेर त्यसलाई वञ्चितीकरणमा परेका लाखौं युवाहरूलाई उसको शिक्षा र रोजगारको व्यवस्था हुने बाटो यो सरकारले शीघ्र खोलिदिनु पर्दछ। त्यसैगरी मधेस आन्दोलनका सम्बोधन हुन बाँकी रहेका मुद्दाहरू र लामो समयदेखि जेल जीवन बिताइरहनुभएका यही संघीय संसदका सदस्य रेशम चौधरीको रिहाई र उहाँ लगायतका अन्य धेरै कैदीबन्दीहरू झुठा मुद्दामा फसाइएर जेल जीवन वारन्टेड छन्। सांसद झा बाढ़ आ भूस्खलन पीड़ित के राहत तथा जीवन रक्षा कयल जेबाक जोर देलनि। खेतीपाती के समय में मल के अभाव भेल कहैत मल खाद के व्यवस्था कर समेत ओ मांग केलनि। तहिना नेपाल भारत सीमा में कोविड-19 महामारी के कारण बंद भेल में ओकरा सहज बनेबाक सेहो तर्क केलनि। जसपाए के सांसद महेंद्र यादव अपने पार्टी के सांसद सबके कारण दोसर बेर प्रतिनिधि सभा विघटन भेल बतौलनि। ओ केपी ओली से बेसी दोषी अपन पार्टी के किछु सांसद सब रहल उल्लेख केलनि। हाम्रो पार्टी विरुद्धमा नेपाली जनता, नागरिक समाज र मिडिया र सबै क्षेत्रमा हामी धन्यवाद दिन चाहन्छौँ। कुराहरू उठेको छ र म स्मरण गर्न चाहन्छु। विगतका सरकारले कुन नियतले अध्यादेश ल्याएर मधेसवादी पार्टीहरूलाई दल विभाजनको होइन अध्यादेश ल्याउनु हो, किन उहाँले वापस गर्नुभयो? उहाँको संस्कृति र संस्कार भनेको यो देशमा अहिले हामीले सुन्दैछौँ कि 30वटा अध्यादेश ल्याउनु भएको छ। के यो मुलुकमा लोकतन्त्र, यो देशमा होइन सँगै लोकतान्त्रिक गणतन्त्र चाहिँ विधान छ कि छैन, संसद छ कि छैन, कानुन छ कि छैन, विधिको शासन छ कि छैन? यसरी उहाँले जुन प्रकारको अध्यादेशबाट ल्याउने जुन प्रयास गर्नुभयो यसले स्वाभाविक रूपमा नेपाली जनतामा एउटा त्यति बेला एउटा प्रसिद्धि निर्माण भएको थियो। त्यो निर्माण के भयो भने त्यो देशमा बारम्बार संसद विघटन गर्ने एकपल्ट होइन उहाँको अवधि। र हामीले कुन अवस्थामा यो परमादेशको कुरा गर्नुहुन्छ भने मलाई लाग्छ कि सामान्य राष्ट्रपतिजीले 76.5 अनुसारमा उहाँले आह्वान गर्नुभयो। कम समयमा हामीले त्यहाँ पुग्यौँ। हामी संसदको अधिकार हामीले प्रयोग गऱ्यौँ। हामीले 149 जना सांसदको हैसियत लिएर राष्ट्रपति कहाँ जाँदाखेरि राष्ट्रपतिजीले हामीलाई भन्नुभएको थियो कि होइन, यहाँ प्रधानमन्त्रीजी आउनुभएको छ, उहाँले आफ्नो दलको सिफारिस, जनता समाजवादी पार्टीको सिफारिस र राष्ट्रिय पार्टीको सिफारिस, 3टा पार्टीको सिफारिस लिएर आउनुभएको छ र उहाँलाई 153 बहुमत छ, हामी सांसद 50 जना छ, तपाईँले यसलाई मान्यता दिनुहोस्। उहाँले होइन, हामी अब छलफल गर्छौँ र उहाँले 8 गते 12 बजे पार्टीका 32 जनालाई उहाँले। सांसद राजेंद्र लिंगदेन प्रत्यक्ष निर्वाचित कार्यकारी प्रणाली नहीं हो बधेर देश स्थिरता के रास्ता में नहीं जात बतौलनि। ओ प्रधानमंत्री देउवा के सुशासन देव आग्रह कलनि। ओ पुस 27 गते पृथ्वी जयंती के राष्ट्रीय एकता दिवस के रूप में मनेबाक निर्णय कर सेहो मांग कलनि। अदालतको फैसलाको पक्ष र विपक्षमा यहाँ तर्कहरू उठिराखेको बेला मेरो मनमा चाहिँ कुनै कुरा होइन, काल पल्कियो भन्ने मलाई लागिराखेको छ। यसतर्फ चाहिँ हामी सबैको र खास गरी ठुला राजनीतिक दलहरूको ध्यान जानुपर्छ भन्ने मलाई लाग्छ। र आज पनि दोहोऱ्याउन चाहन्छु, जसले यो संविधान हामीले निर्माण गर्यौं, यसको अक्षर अक्षरमा दफा दफामा हामीले छलफल गरेका छौँ, त्यो हामीले बनाएको हौँ र त्यसको आशय यो हो भनेर यहाँ बहस गरिराख्नु भएको छ। त्यो संविधानमै त्रुटि छ कि? मलाई त लाग्छ कि त्यो त्रुटिपूर्ण छ। जबसम्म हामीले अवलम्बन गरेको यो प्रणालीमा नेपाली काङ्ग्रेसले अभ्यास गरेछ, अहिले पनि ठुलो आशा गरिराखेका छैनन्। म एउटा यो संसदभित्रको ठुला राजनीतिक दलहरू बीचको त्यसतर्फ सम्माननीय प्रधानमन्त्रीज्यू र अहिलेको सरकारको ध्यान जाओस्। राष्ट्रिय जनमोर्चा के सांसद दुर्गा पौडेल जनमोर्चा सरकार के समर्थन केलो पर सरकार में न जेबाक नीति लेलक अछि। सरकार के नीक काज कर समर्थन करैत कमी कमजोरी के विरोध कयल जात बतौलनि। कोनो भी विवादित विषय नहीं आन से हो सरकार के आग्रह करें। हुनुभएको छ, त्यसको निम्ति राष्ट्रिय जनमोर्चा मेरो पार्टीको तर्फबाट र स्वयं मेरो व्यक्तिगत तर्फबाट उहाँलाई धेरै धेरै बधाई र शुभकामना दिन चाहन्छु। भन्ने हो भने अहिलेको सरकार हिजोको यो प्रतिगमनको विरुद्धको सङ्घर्षबाट प्रतिगमनलाई पराजित यति भन्दै गर्दा हामीले अर्को विषयमा पनि ध्यान पुर्याउनु पर्ने जरुरी छ। विगतमा हामीले हेऱ्यौँ, अहिले सरकारको विषयलाई उत्थान गर्दै जाँदा उस्तै उस्तै हुन् भन्ने विषयलाई चिर्न पर्ने जरुरी। नेपाल मजदूर किसान पार्टी के सांसद प्रेम सुवाल प्रधानमंत्री शेरबहादुर देउवा के विगत के गलती नहीं दोहराब आग्रह कयलनि। नेपाली कांग्रेसक वरिष्ठ नेता रामचंद्र पौडेल पार्टी के 14 महाधिवेशन तोकल गेल समय में संपन्न करबाक काज में प्रतिबद्ध भऽ कऽ लागब पूरा पार्टी पंक्ति के आह्वान कयलनि। भादो 16 से 19 भीतर महाधिवेशन संपन्न नहीं केला पर पार्टी के वैधानिकता खारिज दिस जात सचेत करबैत एहिमे प्रतिबद्ध भऽ कऽ लागब पार्टी पंक्ति के आग्रह कयलनि। पार्टी के केंद्रीय सदस्य गुरु घिमिरे द्वारा लिखित कविता संग्रह मूल्य संघक साक्षात्कार के विमोचन करैत महाधिवेशन संपन्न क पार्टी के वैधानिकता बचेबाक पार्टी के केंद्रीय कार्य समिति के निर्वाचन आ प्रदेश समिति के मात्र निर्वाचन कराब उपयुक्त हेबाक प्रस्ताव सेहो आगाँ घुसकौलनि। निर्वाचन एउटा हो प्रदेश समितिको निर्वाचन, प्रदेश समिति र केन्द्रीय समिति त्यो दुईटा आँखा मात्रै मैले चाहिँ नि देखेको छु। त्यसको लागि यो क्रियाशील टुङ्गिन पर्यो। त्यसको लागि महाधिवेशन प्रतिनिधि र प्रदेश अधिवेशन प्रतिनिधि चुनिनु पर्यो। यो तिनवटा खुड्किला पार भएर त्यो एउटा खुड्किलोमा त्यो गरेर हाम्रो पार्टीको वैधानिकता बचाउनु पर्यो। हाम्रो त्यति गरेर भने पनि हाम्रो पार्टीको वैधानिकता बचाउने कुरामा जसरी हुन्छ हाम्रो पार्टीको केन्द्रीय महाधिवेशन सम्पन्न गर्ने कुरामा हामी सबै पूर्ण रूपले कटिबद्ध भएर लाग्नुपर्छ। हाम्रा अरू कति तलतिरका त्यो चाहिँ विधानले। वरिष्ठ नेता पौडेल शुक्र दिन बैसल पार्टी के पदाधिकारी तथा पूर्व पदाधिकारी बैठक में सभापति शेरबहादुर देउवा आ अपने से हो तोकल गेल समय में पार्टी के 14 महाधिवेशन संपन्न क आगा बढ़ल जेबा में जोर देलनि। नेपाली कांग्रेसक नेता प्रकाश मान सिंह पार्टी सभापति शेरबहादुर देउवा संविधानक भावना अनुसार प्रधानमंत्री बनल बात के झाँप तोप करबाक प्रयास नहीं कर नेकपा एमाले के चेतावनी देलनि अछि। नेकपा एमाले अदालत के परमादेश से देउवा प्रधानमंत्री भेल दावी कर रहल समय कांग्रेसक नेता सिंह संविधानक धारा 76(5) अनुसार प्रधानमंत्री बनल कहैत देउवा के अदालत के परमादेश में प्रधानमंत्री भेल कहब नहीं मिलत बतौलनि। ओ अपन अकर्मण्यता के कारण निवर्तमान प्रधानमंत्री केपी ओली सरकार से हटब बाध्य भेल दावी कयलनि। यो चाहिँ कस्तो भन्दाखेरि प्रमुख प्रतिपक्षी दल त्यसमा पनि मुस्किलले 23% सिट भएको चाहिँ आज चाहिँ फेरि चाहिँ त्यही काङ्ग्रेसका संसदीय दलका नेता फेरि प्रधानमन्त्री हुनुभएको छ। यो 2/3 बहुमत प्राप्त गरेकोले यो चाहिँ म्यानेजमेन्टमा व्यवस्थापन विधि र नियम अनुसार नचलेको खण्डमा के हुन्छ भन्ने कुरा यो उदाहरण स्वरूप उहाँ चाहिँ आज प्रधानमन्त्री हुनुभएको चाहिँ छ। र खास गरेर म चाहिँ हाम्रो चाहिँ आदरणीय सम्माननीय प्रधानमन्त्रीज्यूलाई अब नेपाली उहाँ त स्वयं आफै पनि पार्टीकै सभापति हुनुहुन्छ, तर तै पनि एउटा कुरा के हो भन्दाखेरि एकमा चाहिँ अब अब एकदम लक्की नै हुनुहुन्छ भन्ने मलाई लागेको छ। नेता सिंह ओली नेतृत्वक सरकार गैर जिम्मेवार काज केने कहैत प्रधानमंत्री देउवा के एहिसँ पाठ सीख कऽ आगा बढ़ऽ सेहो आग्रह कयलनि। नेता सिंह जनता के राहत देबाक तथा संघीयता के संस्थागत करबैत आनल गेल विधेयक के संसद सँ जल्दी पारित कराबऽ सेहो सरकारक ध्यानाकर्षण करौलनि। नेकपा एमाले संसदीय दलक उपनेता सुभाष नेमुआंग सर्वोच्च अदालत के फैसला सँ राज्य के अंग सब बीच के शक्ति संतुलन बिगड़ल बतौलनि अछि। शुक्रदिन प्रतिनिधि सभा के बैठक में उपनेता सुभाष नेमुआंग शेरबहादुर देउवा के प्रधानमंत्री बनाबऽ सर्वोच्च अदालत परमादेश देला सँ राज्य के अंग सब बीच संतुलन बिगड़ल बतौलनि। अदालत के फैसला सँ संविधानक अक्षर, बहुदलीय शासन प्रणाली आ शक्ति पृथकीकरण के सिद्धांत के कमजोर बनाओल गेल बतौलनि। मैले यो सब अगाडि हुनुहुन्छ। बहुलवादमा आधारित बहुदलीय प्रतिस्पर्धात्मक शान्ति गणतन्त्रात्मक संसदीय शासन प्रणाली, शक्ति पृथकीकरण एवं नियन्त्रण र सन्तुलनको सिद्धान्त, सार्वभौम सत्ता र राजकीय सत्ता नेपाली जनतामा निहित रहेको संविधानको आधारभूत प्रस्तावना, यो मूलभूत कुराहरूमा सभामुख महोदय आउने दिनहरूले निर्धारित गर्नेछन्। यसमा सम्मानित सर्वोच्च अदालतको फैसलाले त्यसलाई कमजोर तुल्याएको छ। विनम्रता मैले भन्नुपर्छ। सार्वभौम सत्ता र राजकीय सत्ता जनतामा निहित हुन्छ। यो लोकतन्त्रको मुख्य विशेषता हो। निर्वाचन मार्फत जनताका प्रतिनिधिहरू चयन हुन्छन्। त्यसले मुलुकको शासन व्यवस्था सञ्चालन गर्छ। तर ताजा ओ आगामी दिन में देश में केहन प्रणाली बैसेबाक विषय में ध्यान देबऽ सेहो प्रधानमंत्री देउवा के आग्रह कयलनि। अपना सब जिम्मेवार प्रतिपक्ष के भूमिका निर्वाह करबाक बतौलनि। विश्वास के मत देबाक संबंध में नेपाली कांग्रेस लगायत दल में हुइप लगबाक मुदा नेकपा एमाले के हुइप नहि लगबाक अवस्था बनाओल गेल कहैत कांग्रेस के अनुशासन लगबाक अपना सबके नहि लगबाक कहि कऽ प्रश्न कयलनि। नेकपा माओवादी केंद्रक सांसद हरिबोल गजुरेल प्रधानमंत्री शेरबहादुर देउवा के पूर्व प्रधानमंत्री गिरिजा प्रसाद कोइराला के जेहन छवि बनेबाक अवसर आयल बतौलनि अछि। शुक्रदिन प्रतिनिधि सभा के बैठक में सांसद गजुरेल नेपाली कांग्रेसक पूर्व सभापति एवं पूर्व प्रधानमंत्री गिरिजा प्रसाद कोइराला नेपाली राजनीति में नीक छवि बना कऽ गेल कहैत वर्तमान प्रधानमंत्री देउवा के सेहो ई अवसर आयल बतौलनि। ओ देउवा बेर बेर प्रधानमंत्री भेलासँ पछिला अनुभव सभक समीक्षा करैत राष्ट्र के नयाँ रस्ता में आगा लऽ जेबाक अनुरोध कयलनि। अगाडि बढ्नु समर्थन भएपछि त्यो प्रधानमन्त्री हुने व्यवस्था त्यहाँ राखियो। यहाँ विधिको शासनको कुरा आउँछ, पद्धतिको कुरा आउँछ। प्रधानमन्त्री भएर लिखित गरेका सम्झौताहरूलाई व्यवस्था गर्ने लगायतका नेताहरूले साथ दिएर आज आज हामी यो ठाउँमा छौँ। यदि त्यस्तो हुँदैन थियो, फेरि जसरी 15 सालपछि दुर्घटना भयो, 46 साल संसद हो, संसदबाट निर्वाचित सदस्यहरूको बहुमतले उहाँलाई प्रधानमन्त्रीको लागि प्रस्ताव गरेपछि म प्रधानमन्त्री भयो। अदालतले त चोटि बोल्दैछु, यहाँ यो संसदमा पहिलोचोटि बोल्दैछु, निर्वाचित भएपछि पहिलोचोटि बोल्दैछु, किनभने मैले आफ्नो पार्टी नेकपा। यो संसदीय व्यवस्था पुरानै हो कि यो पुरानै हो भने यत्रो 10 वर्षको जनयुद्ध, जनआन्दोलन, यत्रो मधेस आन्दोलन, जनजाति आन्दोलनको के औचित्य हो? होइन भने संविधानबाट नयाँ संविधान बनेको छ, यो संविधान पुरानै खालको हो कि नयाँ हो? अहिले अदालत गजुरेल संघीयता के गलत अभ्यास भेल कहैत संविधानक भावना अनुसार संघीयता के अभ्यास कयल जेबा में जोर देलनि। हो वर्तमान सरकारक कार्यकाल में शांति प्रक्रिया के बाकी काज पूरा हेबाक अपेक्षा कयल गेल बतौलनि। अर्थमंत्री जनार्दन शर्मा संसद में टेबुल कयल गेल अध्यादेश फैसला नहि लगा कऽ अर्थ मंत्रालय के काज नहि लेबऽ सकबाक स्पष्ट कयलनि अछि। अर्थमंत्री शर्मा आर्थिक अध्यादेश संसद सँ फैसला लगा कऽ मात्रे अर्थ मंत्रालय के काज के प्रभावकारी तरीका सँ आगा बढ़ाबऽ सकबाक बतौलनि। शुक्रदिन अर्थ मंत्रालय में आयोजित नेपाल आर्थिक पत्रकार समाज सेजन के पदाधिकारी तथा पूर्व पदाधिकारी सभक संघ के अंतर्क्रिया कार्यक्रम में ओ व्यवसाय सब धराशाही अवस्था रहल कहैत अर्थमंत्री शर्मा एहि के जटिलता सबके हटा कऽ आगा बढ़ल जेबाक अवस्था रहल बतौलनि। दरबन्दी प्राविधिक कर्मचारी हेऱ्यो भने पनि त्यतातिर पनि समस्या समस्या, एक एउटैले धेरै प्रोजेक्ट हेर्नुपर्ने। अर्कातिर हाम्रो ठेक्का पट्टा प्रणालीलाई हेऱ्यो भने अघि भनिहाल्नुभयो साथीहरूले, प्रतिस्पर्धा केमा छ भन्दा त्यो के अरे मोबिलाइजेसन लिनुको लागि 5वटा भए नि हाल्ने, धेरै लोमा भए नि हाल्ने खालको जो ट्रेन्ड, क्षमता कति हो, कति लिनुपर्ने, कति पाउनुपर्ने, कोही नीति छैन। यस्ता समस्याहरूको बिचमा हामी छौँ। त यी समस्यालाई समाधान नगरिकन, सम्बोधन नगरिकन अर्थतन्त्र उठेर अगाडि बढ्दैन। अर्थमंत्री शर्मा मंत्रालय के सब काज के पारदर्शी तरीका से आगा बढ़ेबाक प्रतिबद्धता सेहो व्यक्त कयलनि। लक्षित समुदाय लग करैत पूंजीगत खर्च करबाक, रोजगारी के अवसर वृद्धि करबाक लगायत काज करैत कोरोना द्वारा कमजोर बनाओल गेल अर्थतंत्र के पुनर्जीवन देबाक काज में विशेष प्रयास करबाक बतौलनि अछि। अर्थमन्त्रीज्यूले आज हामीलाई आर्थिक पत्रकारहरूको क्षमता सेजन स्रोत सुनिश्चित भेल योजना सबके आगा बढ़ाव जोर देब सेहो सरकार संग आग्रह करैत आयल अछि। अपन समाचार में फेर से व्यावसायिक विश्राम। बल्ल भेटियो the best, सुन जस्तै चुन ढुङ्गा खानी, कमिङ सुन। श्रीखण्ड फेस साबुन, श्रीखण्ड पपया साबुन, जसले तपाईको त्वचालाई राख्दछ प्राकृतिक रूपमा सुन्दर। श्रीखण्ड साबुन, तारिफ सबैले गर्छन्। विश्रामक बाद आप बाकी के प्रसंग। आंदोलनरत नेपाल शिक्षक महासंघ काठमांडू के माइतीघर मंडला में 3 घंटा धरना देलक अछि। सरकार तोकने पोशाक में उपस्थित भ शुक्रदिन शिक्षक सब धरना देलक अछि। प्रारंभिक बाल कक्षा शिक्षक आ विद्यालय कर्मचारी के तलब वृद्धि, गुणस्तरीय शिक्षा के लेल राज्य कुल बजट के 20% लगानी कयल जेबाक, राष्ट्रीय शिक्षा ऐन जारी कयल जेबाक, संवैधानिक प्रबंध में परिवर्तन कयल जेबाक लगायत के मांग 14 सूत्रीय राखि कऽ शिक्षक महासंघ आंदोलन में अछि। अपना सब रखने मांग में से एखन धरि कोरोना खोप संबंधी मात्र सुनवाई भेल महासंघ के महासचिव लक्ष्मी किशोर सुवेदी बतौलनि। प्रारंभिक बालक सबके शिक्षक आ विद्यालय कर्मचारी के तलब वृद्धि करबाक निर्णय केलो पर स्पष्ट नहि भेल बतौलनि। भोरे 10 बजे से शुरू भेल धरना कार्यक्रम दोपहर 1 बजे धरि चलल छल। आब खेल समाचार। अखिल नेपाल फुटबॉल संघ एन्फा के अध्यक्ष कर्मा छिरिङ शेर्पा निर्धारित मिति में शहीद स्मारक ए डिवीजन लीग हेबाक बतौलनि अछि। शहीद स्मारक ए डिवीजन लीग आसिन के पहिल सप्ताह में हेबाक अछि। मुदा ललितपुर के 4 क्लब कोरोना महामारी के विषम परिस्थिति में लीग संचालन करब कठिन हेबाक कहैत रोक मंगल दिन अखिल नेपाल फुटबॉल संघ एन्फा के महासचिव इंद्रमान तुलाधर के ज्ञापन पत्र बुझौने छल। यद्यपि निर्धारित समय में प्रतियोगिता हेबाक अध्यक्ष शेर्पा बतौलनि अछि। हामीले क्लबहरूसँग मिटिङ मिटिङ मिटिङमा हामीले के भनेको छौँ भन्दाखेरि सम्पूर्ण खेलाडीहरूको भ्याक्सिनेसन गर्ने, प्रत्येक म्याचको चाहिँ अगाडि चाहिँ पिसिआर टेस्ट गर्ने, त्यसपछि गएर कोही पिसिआर के कोही तपाईँको चाहिँ यो कोभिड भएको खण्डमा हामीले खेलाडीहरूलाई आइसोलेसनको पनि सेन्टर गर्ने, के अरे आइसोलेसनको पनि व्यवस्था गर्नेदेखि लिएर यो धेरै धेरै कुराहरू चाहिँ सहमति भइसकेको अवस्था छ। त्यसले गर्दाखेरि कोभिडको कारणले चाहिँ खेल रोक्ने सम्भावना चाहिँ मैले चाहिँ देखिँदैन। त्यसले गर्दाखेरि हामीले घोषित मितिमै खेल सुचारू गर्ने बाहेक हामीसँग अर्को विकल्प छैन। किन भन्दाखेरि नेपाली फुटबललाई चाहिँ अगाडि बढाउनको लागि चाहिँ यो लिगलाई शहीद स्मारक ए डिवीजन लीग 2021 आसिन 3 गते से आयोजना करबाक तालिका एन्फा से पहिने सार्वजनिक केने छल। 4 क्लब के सहभागिता हेबा में आशावादी रहल आ रवि दिन परामर्श हेबाक बतौलनि। लीग में सहभागी नहि भेला पर लीग नियमावली अनुसार हेबाक बतौलनि अछि। आसिन से हेबाक लीग में बी डिवीजन लीग से बढ़ुआ भेल 7 यूथ क्लब सहित 14 क्लब प्रतिस्पर्धा करत। बेस त अपन समाचार एखन लए पल पल खबर तेज नजर देखैत रही अपन टेलीविजन। नमस्कार।